तो जब जब खून ओते खान सब तू कथी लए खुनै छी आलू खुनिते छियै कते हल्ला करै छी गे जब जब खून ना माय ठीके बोलैत रहै छै माय रहतियै तऽ अखनी कते कहतियै अखनी तक कनिया हमर घरमे छै अखनी तक कुछ नहि मारि देबै आइके दे देबै माय गे जल्दी जल्दी बीछ ने गे आलू बीते तऽ छियै रे एते कोरि देलियौ अरे पीछे भूख लागि गेलौ बड़ भूख लागि गेलौ भूख नहि लागतै तऽ हँ, कह तऽ सब हमर कुछ- हम जे रहै छियै अङ्गनामे तऽ तू कते हाथ चमकाबै देह चमका भूख लगलै भनसा करलकै नहि अखनी तलिक आँय आ बोहरिया छौ अङ्गनामे तऽ कबर कहै छी जे हँ गे माय कहाँ एलै भात आओर लए कऽ भात आ कहली एको बेर बहुरिया कहाँ कहै छी नहि बुझै छी माय ओ अनकर घरके बेटी छियै ओकरा कते बोलबी नहि तऽ हम आ तूहो जे नया धया आयल रही तऽ तोरा आनै छलौ बाबू खेतमे से कह तऽ तऽ नहि लाबै एकटा धिया पुता हुअ दिन अथी नहि तऽ लाबै। आनबै तऽ भूखसँ ले भूखले रह माय, आँय? जल्दी जल्दी बीछ न गे बीछते तऽ छियै कते तू ताल लगेबी कहाँ बीछै छी अखनी धरि तऽ भूखले छियै आ अखनी धरि भात पानि लए कऽ एबे ने केलौ बौरिया आ बौरिया के नामसँ पार्टी केना लैत रहै छी पार्टी कतऽ लै छियै नीक बात कहै छियौ की? नीक बात कहै छी ओकर तू। गलती रहै छै तऽ ओकरा नहि ओकर कहै गलती छियै रहै छै कथी गलती रहै छौ तू तऽ हर समय तऽ कह हमरे तऽ। पर लागल रहै छै सब हमर- दिना घरेमे रहतो आ एतऽ के करतौ बाहरमे के करतै के तू करतौ तू मरि जेबही तू एबही करे ले ओतऽ से कि हमरे नहि, करऽ पड़तै अखनी वएह नहि करतौ करतै हम मरि जेबै तऽ करतौ आ बाबू जे तोरा अनने रहौ नया धया मे तऽ आबै छली तऽ ददे दादी करैत हेतै हम नहि बुझै छियै हम नहि हँ, जनमल ददे रहियै ओकर दादी मतलब। करैत रहै बड़ी तू अथी देखै लए आयल रही ददे दादी हमरा के तऽ कते करबैत रहै काम से करेबे करैत रहियै दादा दादी ओहि टाइम के माय जमाना दोसर रहै जे तू बाते नहि बुझै आ एहि टाइमके जमाना कथी छियै बुढ़िया खटैत खटैत मरि जा दुइ कोला अखनी भए गेलो बिछल अखनी धरि बुढ़िया घरसँ नहि आबै छौ आबैत हेतै आँय? रास्ता मे हेतै तऽ ला हम जाइ छियै रास्ता मे हेतौ तऽ अंगना जाइ छियौ एक बेर हम कथी ले हमरा जेबही बड़ भूख लगल यऽ तऽ ले जो आन के हमरो भूख लागल छै जो नहि ले। हेतौ उ तोरी बहिन नहि हेतौ जो माय हम बिछै छियौ जो तू ले जो जाइ ले। छियौ आ कनी जल्दी आ या झगड़ा नहि करऽ लागी अंगना मे तू बड़ झगड़ा करैत रहै झगड़ा छी करबै ना तऽ करै छी ने, हम नहि देखने छियै। झगड़ा करबो अंगना जाइ छी झगड़ा नहि करियै माय देखी ओतहि राखि देल बुढ़िया गे आलू फेकिए दै छी सब कते भीड़ पड़ै छै बीचेमे ए अंगना ओतऽ आलू बिछला आलू नहि बिछबा यौ, ना ते यहाँ छोड़ सब ना अंगने बुढ़िया घरमे रहै गे छै। भेलै तऽ छोड़ दे बुढ़िया नहि तऽ ले बिछल तोरा कहलियौ भात लए कऽ आबै लए कहिह तऽ तू ओकरे ने नहि तू तऽ हर समय ओकरे पार्टी लैत रहै छी पार्टी कतऽ लड़ै छियै तऽ ओ नहि जेतै आब आलू तालू बिछै लए तोरा हम कथी लए भेजलियै से कथी कह लए भेजली बाप रे बाप। आ ऊपर तऽ देखी चप्पलो ने लगेने छै कथी लए चप्पल लगेतै रे अहाँके माटि नहि चप्पल लगतै लगबै लए। चप्पल तऽ लगतै। चप्पलो ने लगबै नहि देबही किछो नहि लगबऽ देबै तू जे मैं हमरा हम नहि बेइज्जत लगबऽ कर के देबै छोड़ किछो। देबी बुझली ने हम किछो काम नहि नहि करै लगबऽ छियौ देबै। ओहो खातिर बाप बाप आ हाँ, काम करै छियौ ओहो छी। खातिर बाप पूरा बाप तऽ कोन माया ओए, तऽ कथी कोन में गदा घर में लग, घर में ऊपर जो ऊपर जो हाँ, ऊपर तोरी जो के गो देखी एतऽ गप कर आँय? अपना रहबी तेहन तेहन पुतहुओ के तऽ बनेबही पुतहु के नहि बनेबै ते तू तऽ हर समय पार्टिए लए बनल रहै छी। पार्टी कतऽ लड़ै बहुरिया छी? के। आ काम नहि कर सब बुढ़िया सुढ़िया कहै छी खौ कऽ कर काम घरो आँय? पर एक लड़ाइ बजि गेलै करै देखी छै, तऽ अपने लड़ाइ। भुखले जे छै से छोड़ू ना तऽ अहाँके भुखले माय छियै चंडाली हमहूँ के भुखले चंडाली रहतै छियै कहियो नीक नहि लागल छै अहाँके माय ठीके कहै छी ठीके कहै छै ठीके कहै छै कहै छै केना के नहि लेबै नहि नहि एबै ने तऽ ओ कथी छियै कथी नहि छियै कथी छियै राजकाज नहि करतौ आ घरमे बैठल घर में की घर में नहीं करिए राज काज घर में काम अहाँ कर दै छियै कहाँ भातीमे लए कऽ एलही तऽ नहीं घर के काम अहाँ कर दै छियै कोन लिया नहीं ना हाँ, एक बज गेलै या कह तऽ पहिले अपने एतै हाँ? कोन हमरा ई, अपने एबै कोन ले अपने आबै छै तऽ कहाँ गेलै ओने टोने ताकै छियै आइ कहै छै हमरा कथी लए ताकै छी ओना भाड़ा से कहै हे गे तोरा पठेलियौ माय भात आने ले गे मरि जेबै अहाँके भूख नहि भेला भेला अहाँके नहि भेला भेला अहाँ कोन लिया ओ छमन, ओकरा हम घीच घाच के लालो तोरी बहिन लेट भए गेलै तू कनि नने हेती की हेती आ ओहिना चलि एली खाली हाथ नहीं भेला अहाँके नहि भोर कमिएबै दुनूटा हमरे पे लागल रहै छै जेना लागै छै नौकर राखने छै घर में गे तऽ तोरा तऽ नया से बाप के धारणा छौ ई हे हमर बाप के नाम ले बुढ़िया मुंह कान तोड़ ताड़ दम कर केन तोड़ देबही दै से छियौ बाप के नाम ले देखै छियै कहीं नहीं नहीं कुछ कहि सकै छियै ए, गे। कथी ला से कोन हम घर में आबै तऽ तू कथी छियै गे माय टांग नहीं से जाना चल जी खाला बड़ भूख लागल ए, चुप बुढ़िया। के करा के खेत में रहेला हम करवा के खेती करेला हम गे माय। करबो। तेन से से छेबे केलियै हम की खेत में काम करे आयल छियै तऽ बियाह काज करके देबो दू टा के कहै छियौ चुप तऽ कर सुनै छी तू तऽ पार्टी लै छी पार्टी लै छियै? कम तू पार्टी नहीं दे ना पार्टी नहीं दे ना पार्टी क्या ना कर खेती ओकरा करेला बाप बाप घर से नहीं निकले छौ बाप के ना नहीं निकलबै, किया निकलबै हम? नहीं निकलबै, नहीं निकलबै। बाप दे देना छौ ये आब तो चुप नहीं करबै हम कुछो नहीं करबै हम घरो के काम नहीं किया करबै नहीं करबी नहीं करबै किया नहीं करबी दहेज ले लिए ना चुप किया रह। करबै नहीं करबै नहीं करबै नहि करबै। करऽ हमर पड़तौ। घरवला कहबे नहि करै छै, किया नहि करबिही किया से? बात मानबै से नहि आँय? मानबै। किया नहि बात मानबिही से? बात मानै ए, नहि मानबै। चलि जेबो हम भाई के बुझली विदेश चल तोरी बहिन रिया रार मौसम आत नहि तोहर रिया बिन हाँ, बेटे के। हाँ, बिन बेटे के रह, कतरी बेटा के रह, हम बेटा रहतै की की नहि करली कथी करली हम? यानी घर में लड़ाई करबे करै छी बाधो में आबि के करै छी लड़ाई करै छी, जेकर लड़ाई करै छी, मैं करै छी आ तू नहि करै छी हम नहि करै छी। घर में शौकीनदार भए गेलै। हाँ, भए गेलियै, शौकीनदार शौकीनदार। भए गेलै। भए गेलियै। एकटा बात कहै छियौ देखी तऽ एहन सूरत भेटतो कतौ नहि, सूरत के मारू केहन केहन सूरत सूरत वाला के लोक मारू, काम हमरा करै कते छै। काम है। हाँ? गाय के कुटी देला रे, गाय के अंगना कुटी बुहारे रे। करे, की की करे खा करे? लै छै, ऐसे आ कपड़ा सुतल धोबे रहै करे, छै। के अहाँ घर- कर लिया? घरमे ऐसे काम नहि खाना करतै। बनाबै के बात के अहाँ कर के लिया? बड़ चुप ना के बुढ़िया सब कते काम बोलै क्या छी? खाबै छै, कते तब बात चुप ना के बदल कते ला चुप रहबै? ए लड़ाई कर ले तोरो के आलू बीच लगे सब काम क्या कथा बाप से दू दू कल आलू जे ओ बेच बाबू लियै गो। हैं? ओहि ना होइ छै गे माय तू घर के काम करलकै न कोनो एकेटा काम करतै कि सब मशीन काम छियै क्या के आयल छियौ आ तब भनसेटा करलको आ घर में सुतल ए गे माय हाँ, सुनू ना, कते ए, झूठ सुनू बोलै छी हमरे संग भोरे एली आलू कोड़ै लए तू केना सब काम करि लेली भोरे भोरे हम सब काम आ भिनसरे उठै छी आ तब सब काम कए लै छी आ तब ई मालि के नहि तऽ छिपो लोटा मारि दै छी अये माय कनी बाजि दिए दै छै अहाँ सास नहि लाज हेतै नहि लागै छै देखी केहन के बजै अपना छै? खेला छी लाज हमरा नहि छै, बाजि केहन दै के छै बजै बजै छै ओ फुलिया थारी नहि केहन यऽ के बजै बाजि दै छै नुका के हाँ, राखि दै छै नुका के कोठली राखि मे। केहन के बजै बोलै छै छै केना देखी। निर्लज्ज की देखी जकाँ। सब हाँ, हमर माय के निर्लज्ज नैहरा मे कहबी तऽ हम हमरा मुँह पर जवाब नहि दै छै तऽ बहुत चा गे माय बाधो मे लड़ाई करबी बेइज्जत कर के छोड़ि सुनू देलकै ने, हम घर आग से लागे चलि एलहुँ। बेइज्जत कर कऽ भाइ के चलि जेबो हम केहन छौ से छेबे करै केहन छौ से छेबे तीन अंगना पटक मारी तो अहाँके हम कहि देलहुँ हम। आग लागे हम चलि एलहुँ खेतमे। हाँ, नहि, एकरा हमरा लागि गेल गाछ। हमरा आनि सकै छी, खेत अथी देना छौ तोरा। हमरा लागि नहि अभी तऽ कते ने दोसरो गहिम भतार देना छ छौ, ओकरा लागि पोखरा जेबी पर। केना केना बजै छियै अहूँ सठिया गेलियै की? पोखरा बा? पर। तू केना कहै छी हमरा लागि तऽ ककरा लागि जेबी जाय बुढ़िया की की बजै छै नहि देखै छियै तऽ? ओहिना बजै छै माय बूढ़ भए गेलै कहै छै लोक बूढ़ होइ छै तऽ बच्चाके रूप लए लै छै नहि बुझै छियै अहाँ एते बुझै छियै तब हम मायसँ झगड़ा करै छियै झगड़ा करमे रे बाप के नाम केने छियै, बाप के नाम सब चलि जाइ छै, देखै छियै? एकटा बात हम कहि दै छी सुनि लिअ संध्या एकटा बात कहि दै छी अहाँ गौरसँ सुनू हमरे माय रह जे अहाँके घरमे राखि लेलक एहि समाजमे लव करि कऽ जे आनै छै ने तऽ झाड़ू लए कऽ साउस भगा दै छै ए, भले हमर लव मायके अहाँ करके गोर लागू जे राखि देलक बजर खसवा नहि चुपली अहाँ खसुआ। आ भले अहाँ लव करके आनलियै लेकिन अहाँ लेली कि नहि पैसा लेली कि नहि लेली? कतऽ पैसा ले के देलकौ पैसा? 4 लाख के टका देलकौ पैसा के देलकौ पैसा ले ले ए, चुप बुढ़िया चुप बुढ़िया एक कट्ठा खेत हौसले बेचबै कथी के 10 पेन लाख छै? देखली हमरे तोरे हमरे हौसले गला पेन छै औरत के हमरे गला पेन छै कमे के कमे के पिन्न छै कमे के गे माय कतऽ झगड़ा करै छी सब पैसा हौसुद के राखि लेलकै हां हौसले करे एकरे ले एगो भूख पैसा लागल छै गहना बना के किन लिए बाप रे बाप केहन के बजे छै लोगो समाज के लोग कहत ए चुप बुढ़िया कट ले तोरा आरके हमरा से खम के झगड़ा केलही ना तऽ हमरा हम तऽ से मौसमाते सबके झगड़ा कए लै छी लेबो हम जाइ छियौ नहि हम आब करबो काम ताम आब नहि करबो बैठ ना बुढ़िया की नहि हम नहि बैठबै नहि बैठबो तू तऽ तेहन छी ना से छेबे केली हम जाइ छी माय गे। हम की करियै तेहन छी अहाँके? से छेबे हम नहि केली। करबै नहि करबै नहि, कथी तू भेलै? ये चुप बुढ़िया, बड़ बोलै छै अहाँ। मुँह लागल टपा टप टपा टप उठैत रहै छै चुप ने माय गे कते क्या बोलबी लेलक? गे कहलक अहाँके? कथी लए से एकर हम जाहि दिन से ओते दिन से हमरा एकदम पेड़ के राखि देलक हम नहि रहबै एकरा आर लग नहि रहबै हमरा कतऽ जेबही तऽ? नहि हम जाइ नहि छियै जो नहि हम नहि गे रहबै माय सुन ने गे नहि, हम नहि सुनबो गे नहि नहि हम नहि सुनबो नहि सुनबो हम नहि सुनबो नहि सुनबो हम भगेली ने माय का तोरी बहिनी ने ए चलियो नहीं जाबी ए, आज ने अपने भागिए, तब की करियै? माय भागै छलै भूख लागल छै तोरी बहिन मार देबो हमरा बीस रुपया के चक्कर में तोरी बहिन आइ छोड़ तो दे घर नहि एती तऽ नहि खेत एती। पथार घर एते तऽ तोरी बहिन तोर बाप आलू सब काटि आगे लड़बै, सब आगे लड़बै। साँझ के कर लेतियै। खाना खा लेतियै तब करतियै। बात करै आब छी। माय भागि गेलै नहि जेबै आलू उखाड़ि कऽ माय चलि जेतै एकेटा दुनियामे माय छै तोरी बहिनी बाप तऽ चलि गेलै आब माय छै तू तोरी बहिनी ओकरो सोधि लेबही आब आलू उखाड़ तू तोरी बहिनी बड़ बुझै छी भगेली मायके आलू उखाड़ यऽ आलू पक्का पक्का आलू उखाड़ि कऽ चल हे नहि जेबही तऽ माय भागि जेतै सचे तोरी आलू खाड़ियै यौ अहाँ कहलियै नहि छुबै लए हमरा हे आइ छुबि ले गोर हाथ धोइ लेबही तोरी बहिनी सफा भए जेबही दोसर साड़ी आनि देबू ले अच्छा उखाड़ ले ले आबू आबू एतऽ आबू अतऽ लाइन बाय लाइन उखाड़बी तोरी बहिनी आकाशेमे चलि जाइ छी हम बड़का बड़का आलू छाड़ै छी की तोरी बहिनी ई छोटका तोहर बाबू बीस तऽ अहाँ बिचमे बड़का बड़का की ओ केना करि कऽ हमरा कपारमे सटि गेलियै हन कनिया वाह हे कते भगवान। आलू छै यौ देखू तऽ काम करै लए एते नीक लागै छै तोरी बहिनी घरमे सुतल रहै छै कथी लए अहीं तऽ कहने छियै नहि आबै खेत भेत बात नहि बनाबू ने बेसी आब अखनी करै छी नीकसँ करै दियौ हम कहि देलहुँ अहाँके हम कहबो के दूर बिछ लिअ चलू हे माय भागि गेल हेतै गो बाबू जहाँ जेना अहाँ बिना नहि नीक लागै छै ने हमरा तेना माइयो बिना हमरा नहि नीक लागै छै अच्छा चलू तऽ चलू ने तऽ चलू साथे मैया के देखे पड़तै कतऽ गेलै नहि गेलै ने यहाँ लिअ नहि हमरा दै हमही लै छियै छियै अहाँ लिअ हमही लै छियै, भूखसँ चलू। मरि गेलियै गो बाप चलू चलू सबके कोदारि रहि गेलै, लोग आइ काल्हि बड़ चोर छै। लए के आबू।